ओके। नमस्ते, प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ अहाँ सब केहन छी? आशा करै छी कि अहाँ सब ठीक हैब। तऽ स्वागत अछि अहाँ सब गोटाके हमर ई नया ब्लॉगमे। तऽ आइ हम जा रहल छी भोला बाबा लग जे मैटसमे यऽ भोला बाबा से। तऽ अहाँ सबके दोसर ब्लॉगमे अहाँ सबके बतेने रहूँ, मतलब ब्लॉग एहिपर बना चुकल छी ई वला। तऽ अभी तऽ हम निकलल तऽ बहुते देर और मतलब आधा दूर आबि कऽ ताहिके बाद ब्लॉग स्टार्ट करलहुँ। देखियौ अगिला व्यू कुछ एहि टाइपके यऽ, देखै छियै। देखियौ अभी तऽ जाइमे हमरा लगैए 5 मिनट लगत। तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम आओर जाइ देखबै छी, बनल रहू ब्लॉग। दोस्त चलते चलते देखियौ आधा रास्ता आबि गेलहुँ। देखियौ ओ धार अहाँ सब तऽ जानते हेबै जाहिमे हम बहुते ब्लॉग बना चुकल छी। देखै छियै अभी एकदम धार मतलब फुल एक तरहसँ कहि सकै छी, मतलब धारमे अच्छा खासा पानि यऽ। देखै छियै ने झकास लगै छै। अबै बेरमे हम देखा देब, अखन हम जा रहल छी भोला बाबा, तऽ अबै बेरमे हम देखा देब जे पानि किस टाइपके देखा नर झकास लगैए। देखै छियै भरल छै। एनाहितो हम एहिपर ब्लॉग 2-3 गो बना चुकल छी ब्लॉगपर, तऽ अहाँ सबके अच्छो लगल हैत, ओ तऽ हम बुझै छी अच्छा लगल यऽ, किएकि हम देखलहुँ कमेंट करने रहियै अच्छा अहाँ सबके। एहि समयमे कनि बाढ़ि मतलब जब सावन चढ़ल, एनाहितो सावन अभी चढ़ल नहि, सावन चढ़त तऽ बाढ़ि आयत, ओहोपर हम ब्लॉग बना देब, झकास होइवला यऽ। अभी तऽ जाइमे टाइम लगत, तऽ बनल रहू। आओर की कहब, देखियौ पिछला बैक व्यू कुछ एहि टाइपके यऽ। तऽ चलू बनल रहू ब्लॉगमे आओर आगाँ हम जाइ देखबै छी। दोस्त पुनर्वास चौकपर पहुँचि गेलियै। देखियौ इएह छै पुनर्वास चौक, तऽ मन्दिर तऽ आगाँ यऽ। तऽ बनल रहू आओर हम जाइ तऽ देखबै छी। दोस्त देखियौ तऽ भोला बाबाके जे रास्ता मतलब जाइ छै, मतलब मन्दिर जे जाइ छै ओ वला रास्तापर हम छी। मन्दिर तऽ देखाइत हैत, देखै छियै मन्दिर पीछामे यऽ, आगाँमे यऽ, पीछा सॉरी रहल धार पीछामे जे बतेलहुँ हम। इएह सब एहि साइड अगर बाढ़ि आबि गेल रहए, देखै छियै एहि साइड पानि मतलब आबि गेल रहए। हमरा दिस ओना नहि पता चलल जे बाढ़ि आयल रहए, मगर ओना एलहुँ तऽ पता चलि गेल जे हँ बाढ़ि आयल रहए। कहिया आयल रहए हमरा पता नहि चलल, चलि जाइ छी कम्प्यूटर क्लास करै लए ने, तऽ पता नहि चलल, ताहि दुआरे ब्लॉग नहि बना पाबलहुँ। बाढ़ि अबै छै तऽ झकास अबैत रहै छै व्यू। तऽ आब देखियौ पहुँचै छी तब देखबै छी कतेक आदमी यऽ। आइयो नहि हमरा लगैए जे आदमी हैत, तऽ फिलहालमे हैत कनि मनि आदमी। अकेला छी, डर की अपन, तबो ओतेक अच्छा नहि लगैए। फ्रेंड सब रहै छै तऽ अच्छा कनि बुझायल, आओर अकेले अच्छा नहि बुझाइए। तबो ब्लॉग बनेनाइ तऽ जरूरी छै ने। देखियौ मन्दिरो पहुँचि गेलहुँ तऽ कनि फ्रेंड आर मिलल रहए तऽ कनि गप आर करऽ लगलहुँ, ताहि दुआरे ब्लॉग से मतलब कनि मतलब रहि कऽ मतलब एलहुँ कनि गप करलहुँ, ताहिके बाद ब्लॉग स्टार्ट करलहुँ। चलू पहिले तऽ पहिले पता यऽ चप्पल आर धोइ कऽ मतलब पैर आर धोअ पड़तै, पैर धोइ लै छी, ताहिके बाद डोल आर नहाइयो पड़तै, तऽ पहिले डोल आनि लै छी ताहिके बाद नहायब। तऽ बनल रहू। ई हमरे गाँवके लड़का सब मिल गेल तऽ वीडियो बनबैमे मतलब हेल्प भऽ जेतै, जब हम पूजा करबै तऽ वीडियो इएह बनायब। तऽ चलू बनल रहू। आराम डोल अनै छी तऽ हम देखबै छी। डोल हमर गाँवके जे लड़का आयल रहए ओ आनि लेलक, आब पूजा करै छी तऽ हम देखबै छी। जल भरै छी, रुकू हम चलै छी। तहन मैट कनेक्ट लेकिन हम खोलि देने रहूँ, ताहि दुआरे भऽ सकैए नहि हैत कनेक्ट। फ्रेंड सब मिलल रहए, बहुते ठीक ठाक बात कहै रहए, वएह दुआरे कनि टाइम लागि गेल। हम आयल रहूँ तऽ कनि देर पहिले, आधा घण्टा पहिले आयल रहूँ। तऽ चलू बनल रहू आओर देखबै छी। भीड़ नहि यऽ, नहिके बराबर यऽ। तऽ चलू बनल रहू, हम आगाँ देखबै छी। देखियौ दोस्त भीड़ नहि यऽ, तऽ फिलहालमे हम अभी पूजा करब नहि पड़त, पूजा करि रहल छी, देखबै छी। कैमरा हाथ नहि दियौ, पूजा करै छी, रुकू। बस देखलियै हमरा मतलब हम अकेले आयल रहूँ, ताहि दुआरे हम देखा नहि पाबलहुँ। हम पूजा तऽ कऽ लेलहुँ, एहि दुआरे हम नहि देखा पाबलहुँ, अकेले आयल रहूँ ने, ताहि दुआरे मतलब नहि देखा पाबलहुँ। तऽ ओ अकेला आयल रहूँ ताहि दुआरे कनि दिक्कत भऽ गेलै। ओ सब जे आयल रहए दूगो मतलब एतऽ आयल रहए नहि साथे मतलब एतऽ मिलल, तऽ ओहो आर पूजा करऽ लगल, ताहि दुआरे मतलब नहि भेल देखा। तो देखियौ हम देखा दै छी। इएह रहल मंदिर से अहाँ सब दोसर ब्लॉगमे देखनहिए हेबै। आ ई रहल विद्यालय, देखियौ 7मा 8मा तक यऽ, हँ 8मा तक यऽ, 8मा तक पढ़ाइ होइए। आ एना बात करबै तऽ ई रोड छी, देखियौ ओहि साइड बाढ़ि आयल यऽ, देखै छियै ओ ओहि साइड बाढ़ि हम नहि फिलहालमे नहि देखने रहौं, मगर जब हम आइ मतलब एलहुँ पूजा करै लए तऽ देखलहुँ तऽ बाढ़ि आयल रहए। आ चलू बनल रहू आओर हम ओहि साइडसँ देखबै छी पोखरि, मतलब ई जे मन्दिरके पोखरि छै हम देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे। ई मन्दिरके पोखरि ई छी जे अभी ओहि दिन मतलब जे बतेने रहौ ओहिसँ ज्यादा पानि यऽ, देखै छियै बहुत ज्यादा, मतलब बहुत ज्यादा छै, बच्चा आरके लेल बहुत ज्यादा छै, पानि एकदम फुल छै, मतलब बाढ़ि मिल गेल ताहि दुआरे पानि भरि गेल एक तरहसँ। तऽ चप्पल खोलने रही, चप्पल खोलि लै छी। अगिला व्यू छी, देखियौ मन्दिरके मन्दिर छी, एहिमे नहाइए, हमहूँ नहेने रहौं, मगर आइ हम नहि नहेलहुँ, नहा कऽ आयल रहौं ताहि दुआरे नहि नहेलहुँ। सोचलहुँ नहायब, मगर देखलहुँ मतलब कोइ नहि, फ्रेंड सब नहि मिलल तऽ नहि नहेलहुँ, अकेले नहि ने मजा एतै नहायमे, ताहि दुआरे नहि नहेलहुँ। चलू बनल रहू आओर हम देखबै छी। आ ओ लौंडा जे मतलब हमरा गाँवके यऽ ओ अभी ओतहि पूजे करैए, तऽ ओ पूजा करलाके बाद हम मिलै छी, बनल रहू ब्लॉगमे, बनल रहू ब्लॉगमे। आगाँ मिलै छी। हमरा आरके मन्दिरपर सँ निकलि गेलहुँ, चलू हम देखबै छी ओ तालाब नदी देखबै छी, हँ नदी देखबै छी, ओ जे हम मतलब हम ब्लॉग फर्स्ट ब्लॉग जे बनेने रहौं ओ वला नदी देखायब। ओहिमे अभी फिलहालमे बहुत ही ज्यादा पानि छै, तऽ ठीक ठाक मतलब बाढ़ि आयल रहए एहि साइड, देखै छियै एहि साइड बाढ़ि आयल रहए, जेकि हमरा पताए नहि चलल, नहि तऽ ओहियोपर हम ब्लॉग बना देतहुँ। हमरा पताए नहि चलल जे बाढ़िओ आयल छै, किएकि हम रहै छी मतलब कम्प्यूटर क्लास करै लए चलि जाइ छी तऽ टाइम नहि बचै छै घुमै फिरैके, ताहि दुआरे हमरा पताए नहि चलल। तऽ चलू आओर देखबै छी, ओतऽ पहुँचै छी तऽ हम देखबै छी, बनल रहू ब्लॉगमे। दोस्त व्यू देखियौ तऽ केहन लगैए अहाँ सबके, तऽ बहुते उपरीवला लगैए, देखै छियै इएह मतलब एहि साइड देखै छियै बाढ़ि आबि गेल रहै, हमरा पताए नहि चलल, नहि तऽ हम कहि रहल छी ने हम ब्लॉग बना देतहुँ ने। ओ रहल मन्दिर जे अभी देखा देलहुँ, एहि साइड नदी लऽ लिअ, इएह नदी छी, एहि साइडसँ आयल यऽ। ई रहल पुल, देखै छियै ई बलान, हँ बलान, बलान नदी छी, देखै छियै ई बलान नदी छी। आ ई एहि साइड मतलब कनि जे फेर यऽ तऽ मतलब गहार यऽ ने कनि जे, आ ओ हमर गाँवके चिमनी रहल, देखै छियै ओ चिमनी रहल। तऽ अहाँ सबके ई केहन लगैए कनि कमेंटमे बतायब। ई नदी केना बुझाइ, हँ नदी केना बुझाइ कनि बतायब, कमेंटमे बता दी केना लगैए। देखै छियै कते झकास छै, पानि ज्यादा यऽ, बहुत ज्यादा मतलब फुल यऽ पानि, भऽ सकैए नहाइयो लेब दुपहरमे। तऽ चलू आओर आगाँ हम बढ़ै छी, बनल रहू ब्लॉगमे, आगाँ हम देखबै छी। देखै छियै ई जे साइडसँ गेल यऽ, मतलब बान्हके साइड साइडमे इएह नदी गेल यऽ, जे हम अभी देखेलहुँ कनि देर पहिले, तऽ इएह साइड साइडसँ गेल, मतलब साइड साइडसँ गेल यऽ। ओतऽ तऽ कनि दूरो यऽ, मतलब आओर आगाँ जेबै तऽ मतलब हमरा चौकसँ कनि आगाँ जेबै तऽ ओतऽ एकदम बान्हमे सटि गेल छै। ई माइक जे काटि लै छै ने ओहि वजहसँ होइए, प्लस मतलब बाढ़ि तब अबै छै तऽ माटिओ कटै छै ज्यादा, तऽ बहुते मतलब स्पीडमे मतलब बान्ह दिसन सटि रहल यऽ। तबो आब सेफ्टीके लेल मतलब अथी करने हइ सरकार, जे माटि आर ज्यादा कटैके प्रयास करलक तऽ बोरा आर दऽ देलक, से बढ़िआँ छै। तऽ फिलहालमे हमरा तऽ देखै छियै हमरा चौक अभी तऽ बहुते दूरमे यऽ, देखै छियै अहाँ सब भैंस आर यऽ, तऽ ओतऽ हमरा जेबाक यऽ। चलू बनल रहू आओर हम आगाँ जाइ छी तऽ देखबै छी। हम देखै छियै यहाँ पुनर्वास रहल जे हम जाय बेरमे नहि देखा पाबलहुँ, किएकि मतलब कनि जल्दी जेबाक रहए ताहि दुआरे नहि देखा पाबलहुँ, किएकि भीड़ सब नहि रहै छै तऽ अच्छा नहि रहै छै। तऽ इएह छी पीछाँमे पुनर्वास यऽ, पुनर्वास चौक, ओतऽसँ टेम्पू आर मिलैए, मोहरिया जाइके लेल टेम्पू आर मिल जायत आसानीसँ। तऽ चलू बनल रहू आगाँ मिलै छै। दोस्त देखियौ आओर हम एगो चीज देखबै छी, ई तऽ देखे रहलियै मतलब धार मतलब नदी छी, जे अहाँके कहिए देलहुँ जे धारके की मतलब नदीके की नाम छी। कनि बजैमे मैथिली अभी दिक्कत भऽ रहल यऽ, पता नहि अकेले छी ताहि दुआरे भऽ रहल यऽ, पहिलेसँ ने आइ एहि ब्लॉग बुझा रहल यऽ कनि मनि दिक्कत भऽ रहल यऽ, से अहाँ रेस्ट कऽ लेब। देखियौ कमला नदी छी, नहि कमला कहा गेल सॉरी, कथी ओ बलान, बलान नदी छी, देखै छियै जेकि पानि फुल यऽ, देखै छियै। एहिसँ पहिले फर्स्टो ब्लॉग इएह पर बनेने छी, चिमनी लए बनेने रहौं, देखै छियै झकास लगै छै, नीक लगै छै। आ ई रहल बान्ह, देखै छियै हम कहलहुँ ने जे मतलब देखै छियै कते दूरी छै, देखियौ एतऽ धार यऽ, मतलब एतऽ ई नदी यऽ, ओतऽ ओ बान्ह यऽ, मतलब बहुते सटल छै, देखै छियै तऽ कते पासेमे छै। तऽ इएह हम कहै लए चाहै छी, बाढ़ि आयत तऽ आओर झकास ओपी वला नीक लगैत रहै छै, अच्छा लगैत रहै छै। तऽ ओहो हम ब्लॉग बाढ़ि आयत सावन महीनामे, सावन जब चढ़त तब बाढ़ि आयत तऽ ओहो हम ब्लॉग बना देब। तऽ चलू बनल रहू आओर हम आगाँ देखबै छी। आशा करै छी कि अहाँ सबके ई ब्लॉग बहुत अच्छा लगल हैत। तऽ अच्छा लगल तऽ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब सब चीज कऽ दियौ। तऽ बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय।